मधुबनी जिलाक पंडौल प्रखंड के भवानीपुर गामक उगना शिवालय हजारों वर्ष प्राचीन अछि। एतय आबयवला सब भक्त के मनोकामना शिव पूर्ण करै छथिन। कहल जाइत अछि जे एहि स्थान पर महाकवि विद्यापति के पियास हुनक सेवक उगना बनल महादेव बुझेने छलखिन। एहि मंदिरक निर्माण 200 साल पूर्व तत्कालीन दरभंगा राज द्वारा कयल गेल छलै, जे 1934 के भूकंप में नष्ट भऽ गेल छल। एहि के बाद तत्कालीन महाराज के सहयोग आ ग्रामीण के सहयोग सँ वर्तमान मंदिरक निर्माण कराओल गेल। एहि के प्राचीनता के अंदाजा एहि से लगाओल जा सकैत अछि जे एतय 7 फुट नीचा जाके अहाँ शिवलिंग के दर्शन कऽ सकै छी। मिथिला के इतिहास के रचनाकार डॉक्टर राम प्रकाश शर्मा सेहो एहि के प्राचीन मानै छथिन। कहल जाइत अछि जे शिवलिंग के स्थापना 15वीं शताब्दी के प्रथम में भेल छल। सावन में एतय शिवलिंग के जलाभिषेक हजार के संख्या में शिव भक्त सिमरिया से गंगा जल लऽ के करै छथि। संगे मंदिर के चंद्रकूप के अति पवित्र जल सेहो भोलेनाथ के अर्पण कयल जाइत छनि। एतय भव्य मेला के सेहो आयोजन कयल जाइत अछि। एहि स्थान पर सालों भरि श्रद्धालु के एनाइ जेनाइ लागल रहैत अछि। कहल जाइत छै जे एहि शिव के पूजा पांडव अज्ञातवास के समय केने छलथि। एतय के पंडौल प्रखंडक नामकरण यह आधार पर भेल सेहो कहल जाइत अछि। एतय जेबाक लेल मधुबनी सकरी मुख्य सड़क मार्ग में पंडौल उतरि के ओतय से रिक्शा या ऑटो कऽ के जा सकै छी। ओतय दोसर मार्ग दरभंगा जयनगर रेल मार्ग के उगना हॉल्ट से उतरि के अहाँ पैदल दूरी तय कऽ के सेहो जा सकै छी। अगर ई वीडियो लागल अहाँके नीक तऽ लाइक बटन के दियौ टीप और संगे संगे चैनल के सब्सक्राइब सेहो कऽ दियौ। जय मिथिला, जय।